नमस्कार, अपने देख रहल छी मातृभाषा मैथिली। हम छी मनीष झा बौआ भाई, लऽ कऽ उपस्थित छी मैथिली कथाधारा। मैथिली कथाधारामे सुनब एक गोट महत्वपूर्ण कथा घर देखिया। घर देखियाक लेखक छथि सुभाष चंद्र यादव। झलफल भऽ गेल रहै। उपेन सड़क परसँ हियासलकै जे कमेटी हॉलवला बरण्डा पर के सभ थिकै। पहिने ओकरा भेलै जे मुखिया तुखिया हेतै। लग एलै तऽ ओ सभ नहि रहै। 5टा अनठिया छलै। ओकरा सभ लेल पटिया आ उपेनक जाजिम देल गेल रहै। पानि कयल लोटा कातमे पड़ल छलै। बिमला घरदेखिया तऽ नहि थिकै, ओ सोचलकै। दिन पछिले रविक ठेकल रहै, मुदा फेर समाद अयलै जे छुतका भऽ गेलै। समाद आयल छलै तऽ ओकरो शंका भेल छलै जे कतहु टारे तारेवला बात तऽ नहि छै। मुदा ई विचार ओकरा अपने अनसोहाँत लगलै। कक्का एसकरे लड़का देख आयल छलै। घर बर पसिन्न कऽ कऽ दिन ठेक देलकै। लड़का कलकत्तामे ड्राइवरी करै छै आ छोट भाय दोकान करै छै। 1.5 बीघा खेत छै, पित्ती सैमले छै। लड़का एनमेन बौका बेटा सन छै। समता रंग, ओहने बान्ह काठ आ ओहने बाढ़ि। ई सब कक्का घूरल छलै तऽ कहने रहै, ओकरो बेजाय नहि बुझेलै। 2 सालसँ कथा पक्का नहि भऽ रहल छलै, घरो छुछ रहै। ओ रघुनीके एक कात बजा कऽ पुछलकै, के सब छियै? वएह सब छियै, बिमला पर आयल छै, रघुनी कहलकै। कखन एलै? कनिकाल होइ छै। तोँ अपने बथान पर किएक ने बिछान देलहक? एह, हमहूँ तऽ बाजारसँ अबिते छी, अङ्गनो नहि गेलियै। अङ्गना एके छै, मुदा दुआरि परक घर ने कक्केक छै ने उपेनेक। घर देखिया कमेटी घरमे रहए। ई उपेनके नीक नहि बुझेलै। कक्काके पुछलकै, रघुनिये दरबज्जा पर बैसकी किएक नहि देलहक? कक्का कहलकै, हँ हँ, ओहीठिन देबै बैसकी। हे, इएह कने पाहुनो सब डोल डाल जाइ छथिन। उपेन लालटेम लेसऽ चल गेलै। लालटेम लेस कऽ कमेटी पर एलै। घर देखिया सब लोटा लऽ कऽ विदा भऽ गेल छलै। झपसू बिछान समटैत रहै। ओ पुछलकै, मर, झपसू भाय कतऽसँ एलै? झपसू उतारा देलकै, आयल तऽ छलियै मेजबाने सभक संगे, कनि चलि गेलियै मामक भेंट करऽ। झपसू भाय खूब तीमन दूर करबौलहक। की करबै बौआ, अपन शौक छै, छुतका भऽ गेलै तऽ। ओ सब चीज लऽ कऽ रघुनीक दुआरि पर एलै। भुइयाँमे खूब मोटगर कऽ लार गदिया देलकै, ताहि पर सँ पटिया आ जाजिम बिछा देलकै। लालटेम ओलतीमे टाँगि देलकै। कक्का कहलकै, हेरो झपसू बौआ, कनि ओहि अंडी गाछ लगसँ 2टा गोरहन्नी लऽ आन, हम ताबे एक डोल पानि आनि कऽ राखि दै छियै। उपेन खड़ पात बीछ कऽ कात करैत रहलै। रघुनियो दलानक बत्ती आ बन्हन सब सड़ि गेल छलै। टाटके माटि खा गेल छलै। तीनिये दिससँ टाट छलै, मौखीवला टाट नहि छलै। टाट नीचे धँसल जाइत रहै, से सौंसे घर निफाह सन बुझाइत रहै। खढ़ कहियासँ नहि पड़ल छलै। बाँसक झंझट नहि रहितै तऽ रघुनी अपनेसँ छाड़ि लेने रहितै। चैतसँ पहिने कोनो तरहेँ छाड़ऽ पड़तै, नहि तऽ बरखा आ बिहाड़िमे रहल नहि जेतै। रघुनी अङ्गनासँ निकललै। उपेन सिरहौनी दऽ कहलकै, 3टा छलै आ 2टाक बेगरता छलै। सिरहौनी तऽ छै एकटा, मुदा चिक्कट मैल। रघुनी बजैत अङ्गना चल गेलै। उपेन अलगेसँ कहलकै, एह बाप रे, ई तऽ ठीके तते मैल छह जे दैवला नहि छह। की हेतै? नहि छै तऽ की करबहक, जाजिम तरमे राखि दहक। रघुनी पुछलकै, चाह ताहके इंतजाम नहि हेतऽ? दिन खन लाबलकै रहै 1 पौआ दूध, आब हेतै तब ने। ओना हेबो करतै तऽ एके कप जोगरक, ओहीमे भऽ जेतै, देखह गऽ। उपेन चाहक सरंजाम ओरियौलकै। चूल्हि पर किछु चढ़ल छलै। बिमला बैसल आँच दैत रहै। की चढ़ौने छी? दालि छियै, बिमला बजलै। हेठ केने खरापो हेतौ? की बनेबहक से? चाह बना ने लबै छह। बिमला दालि उतारि उतरबरिया घर चल गेलै। बिमलाके एहि साल 18 लागि गेलै। देखलासँ तेहन कहाँ लगै छै, मुँह कान सुखायल छै। एहि अगहनीमे धनकटनी करैत रहलै। 2 कोस बान्हक ओहि पारसँ नित्तह मथ बोझाय, कहियो लार, कहियो खढ़, कहियो चिलमिली। ओकरा मोन नहि छै बिमलाके कहिया हँसैत देखने छलै। बाजितो कम्मे छै। कोनो काज पड़ल तखने वा टोकले पर। चाह भऽ गेल छलै। उपेन बिमलाके हाक देलकै। ओ चुपचाप चौकठि लग आबि कऽ ठाढ़ भऽ गेलै। दालि चढ़ा दही कहि उपेन दुआरि पर चल एलै। घर देखिया सब घूरल नहि छलै। रघुनी, झपसू आ कक्का घूरमे आगि दऽ कऽ बैसल छलै। उपेन केटलीके घूरसँ सटा कऽ राखि देलकै जाहिसँ चाह ठंढेतै नहि। डोलमे पानि छलै। घर देखिया सब एलै तऽ हाथ गोड़ धोलकै। 3 गोटे घूर लग एलै। उपेन चाह ढारि पहिने ओकरे सबके देलकै। एकटा गिलास ऊपरसँ आधा फूटल छलै। उपेनके ओहिमे चाह दैत कने संकोच भेलै। दूध एके रत्ती छलै। चाह अलगसँ कारी बुझाइत रहै। लड़काके पित्ती बजलै, कथी लए हरान भेलहुँ, हमसब चाह पीबै छी थोड़े, बाजारमे जे रहैया से पीबैया। कक्का कहलकै, हमहूँ सब पीबै छी थोड़े, रघुनिये औरके बाजार गेल तऽ एक टाइम कऽ पी लेलक। चाहक बाद उपेन तीनूके बीड़ी लगा कऽ देलकै। बिछौन पर बैसल दुनू जुअनका घर देखिया दिस बीड़ी बढ़ौलकै तऽ ओकरा सभक हाथमे सिगरेट देखलकै। उपेन पुछलकै, आइ कखनी चलल छलियै? गामसँ तऽ चललियै काल्हिए, राति झपसू ओतऽ रहलियै। आइ 2 बाँस दिन उठल रहै तऽ चललियै। 2-2 टा धार पार होबऽ पड़ै छै। ओहि दिन तऽ हमसब अहिना खाइ पीबै बेर धरि बैसले रहलियै जे अहाँ सब आब एबै तब एबै। हमरा सबके भेल रहए जे मेला तेला पर अटकि गेल हेबै। तकर बाद लड़का पर गप चलऽ लगलै। लड़का एखन कलकत्तेमे छै, पढ़ल नहि छै, कोनो ट्रक पर खलासीक काज करैत छै। सएह उपेनोके आतरज लागल रहै जे 6 मासमे लड़का कोना ड्राइवरी करऽ लगलै। मुदा ओ सब कहलकै जे लड़का कमाइ धरि खूब छै, उपरियो आमदनी भऽ जाइ छै, खा पी कऽ 100 टाका बचा लै छै। फेर समय साल पर गप होबऽ लगलै। महगी, रौदी आ जाड़। रामचंद्र एलै तऽ केतारी पर गप भेलै जे बड़ उपद्रव होइ छै, के हैठ घड़ी ओगरबाहि करैत रहए। कका उठि कऽ अङ्गना चल गेलै। कनी कालमे उपेनके हाक देलकै। भानस भऽ गेल रहै। कक्का थारी लोटाक जुटान कऽ लेने छलै। चौका देल भऽ गेलै तऽ उपेन बैठकी देलकै। लोटामे पानि लऽ कऽ बजाबऽ दुआरि पर एलै। ओ सब कुर्रा केलकै। जकरा जुत्ता छलै ड्योढ़िए पर खोलि देलकै। जा धरि थारी एलै ता धरि ओ सब घरक चीज वस्तुके निहारैत रहलै। कक्का, रघुनी आ उपेन आग्रह कऽ कऽ परसैत रहलै। खा पी कऽ ओ सब कनी काल हाथ सेदलकै। उपेन सुपारी परसलकै, फेर बीड़ी लगा कऽ देलकै। ओकरा सबके ओढ़ना नहि छलै। उपेन अङ्गनासँ सीरक आनि कऽ देलकै तऽ एक गोटे बजलै, कथी लए आनलियै, अहाँ सब की ओढ़बै, हम सब तऽ चद्दरिमे खेप लितियै, छै ओढ़ना, अहाँ सब लिअ ने, उपेन कहलकै। रोहिणी पुछलकै, एहि सीरकसँ काज चलत ने? हँ हँ, ऊपरसँ कनियोटा किछो रहलासँ भऽ गेलै की? सएह, किएक तऽ एहि घरमे बड़ सिप्पा मारैत छियै। नहि, से तरमे लारो छै, नहि हेतै जार। ओ सब बिछान पर पड़ि रहलै। झपसू मातर एगो पीढ़िया लऽ लेलकै। सीरक नमतीमे 6 गोटेके झाँपि लेलकै, मुदा टांग दिससँ घोकड़ी लगबऽ पड़लै। रघुनी आ उपेन चुपचाप बीड़ी पीबैत रहलै। बाहर ठाढ़ खसैत रहै। झपसू कहलकै, बहुत राति भेलै, आब जा तोहूँ सब खा पिय गऽ। इजोरिया रहै। उपेन लालटेम उतारि अङ्गना चल एलै। आङनसँ हरू दैत रहै। चूल्हिक आगि पझायल नहि छलै। उपेन आगि तापऽ लगलै। बुझेलै जेना निस्बध राति भऽ गेलै। काकी तरुआ आ थोड़े दही लेने एलै। ओकरा बैसल देख पुछलकै, खेलियै? आब खाइ छियै, ओ कहलकै। फेर पुछलकै, दही तऽ झपसुए लेने आयल छलौ ने, तँ अपना कतऽ हेतियै? काकी बजलै। कनी काल ठाढ़ रहलै, फेर चलि गेलै। सब किछु सेरा कऽ पानि भऽ गेल छलै। उपेनके खाइत नीक नहि लगलै। खेलाक बाद दलदली आबि गेलै। भोरमे कक्का उपेनके बजा कऽ 3-4 सेर चाउर मंगलकै। उपेन कनी काल धरि चुप रहलै। पहिनो काका कएक बेर ने टका आ जिनिस लेने छलै। कक्का बजलै, नहि देमे तऽ आर तऽ नहि किछु, बेभरम होयब। उपेन कहलकै, लीह। फेर पुछलकै, जलखैमे की देबहक? हमरा सकरता अछि ओते, एके बेर खिया पिया कऽ विदा कऽ देबै, कक्का कहलकै। उपेन दूधक भाँजमे गेलै, मुदा नहि भेटलै। घुरलै तऽ घरदेखिया सब नहि रहै, मेला पर चल गेल रहै। उपेन आ रघुनी सोचने रहए जे चाह ताह पिया कऽ लड़की देखा देबै। ओ दुनू कक्का पर कनि खोझेबो केलै जे मेला पर किया जाय देलहक। कक्का झपसू पर खेप गेलै। घर देखिया सब एलै तऽ ओ सब झपसू के बजा कऽ विचारलकै जे लड़की देखा दिए। कने उकठाह जरूर लगलै। बिमला के पिन्हबै ओढ़बै में बेसी काल नहि लगलै। अंगने में एकटा पटिया दऽ कऽ ओतै सबके मंगौलकै, बीड़ी सुपारी देलकै। उपेन घरसँ बिमला के अनलकै। ओकरा पिन्हना में भौजीक टेरीकॉटनक साड़ी छलै। तेल लगेलासँ देह हाथ चिक्कन लगैत रहै। बिमला हाथ महक बीड़ी सुपारी वाला तस्तरी घरदेखिया सभक आगाँ राखि ठाढ़ भऽ गेलै। एकटा घरदेखिया पुछलकै, की नाम छी? बिमला कुमारी। बाबूक नाम? सीरी महतो। आइ कोन दिन छियै? सोम। अहाँ कोन मुँहे ठाढ़ छी? दक्षिण मुँहे। ठीक छै, जाउ। सब दुआरि पर आबि गेलै। कक्का कहलकै, उपेन मेजमान सबके नहाबऽ, देरी नहि करऽ। उपेन पानि भरि भरि देलकै। धोती ओ सब अपनेसँ फलहारलकै। खाइत पीबैत दुपहर भऽ गेलै। ओकरा सबके लड़की पसिन्न छलै। कहलकै, लड़का कलकत्तासँ हालेमे गाम आयल छलै, एखन तुरन्ते समाद पठा कऽ मंगौनाइमे नाहक खर्चा भऽ जेतै। फेर एके मासक बाद बियाहोमे आबऽ पड़तै। तैँ लगनसँ 10 दिन पहिने बजा कऽ समाद पठा देब, जिनका देखक होयत देख लेब। ओकरो सबके इएह ठीक बुझेलै। रघुनी जोर देलकै जे लड़का अयला पर 1-2 गोटे देख औतै। लड़काक पिती रघुनी के कहलकै, बेस, कोनो हरज नहि। ओ सब कपड़ा लत्ता समेत विदा हेबा लए ठाढ़ भेलै तऽ उपेन बीड़ी सुपारी परसलकै। सड़क धरि अरियातने एलै। कक्को छलै। लड़काक पिती ठाढ़ होइत कहलकै, अपने सभक विचार हेतै तऽ एबै फेर देखै लए। सुनू समैध, 20 बेर एनाइ गेनाइमे किएक पैसा दूरि करब? एके बेर दिने ठेक कऽ पठा देबै। लड़काक जे शोभा सुन्दर होइ छै से हमसभ करब, कक्का कहलकै। ओ सब पश्चिम माथे विदा भऽ गेलै। कक्का आ उपेन घुरि एलै। रघुनी अंगना चल गेल छलै। दुआरि पर कियो नहि छलै। उपेन बैसल रहलै। कक्का के बैसल नहि गेलै तऽ पड़ि रहलै। उपेन कनी काल लतमर्दन कयल जाजिम देखैत रहलै। फेर बीड़ी पीबैत सोचैत रहलै जे कक्का कोना टकाक जोगाड़ करतै। कक्का के भरिसक आँखि लागि गेल छलै। ई कथा अहाँके केहन लागल से अपन प्रतिक्रिया कमेंट बॉक्स में जाकर दी। चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी आ बेसी से बेसी लोग धरि पहुँचेबा में सहयोग करी, शेयर करी। धन्यवाद, प्रणाम।